नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा, स्वागत अछि अपने तमाम दर्शक श्रोता लोकनिके मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, चुनाव एक्सप्रेस आइ पहुँचल अछि बांद्रामे शशि जीके आवास पर, जाहिठाम मुम्बई साहित्यिक बैसार एहि कार्यक्रमके अन्तर्गत किछु चर्चा परिचर्चा आओर काव्य बैसार छल। एहिठाम हम चाहब जे बहुत रास मैथिल बुद्धिजीवी जे एहिठाम उपस्थित छथि ओ सब अपन अपन विचार बिहार विधानसभा चुनावके लऽ कऽ राखथि। बिहारमे चुनाव छै, 2-3 महीनाके बादमे चुनाव छै। बिहारमे जे एखन शासन प्रशासन द्वारा जे प्रगतिके काज सब भेलैए ओकरा अहाँ कोन रूपमे देखै छियै आओर आगाँ जे केहन सरकार बनै, केहन अपेक्षा अइ अहाँके जे कोन तरहक नीति बनै? हम संतोष खाँ, मुख्य रूपसँ हम सहरसाके रहैवला छी। तऽ हम तऽ इएह कहब कि बदलाव तऽ जरूरी छै, बदलाव हेबाक चाही, लेकिन हमरा इहो देखबाक छै कि बदलाव हेतै तऽ दोसर साइडमे के छै। तखन हमरा याद आबैए ओ दशक 80-90के। तऽ हम तऽ कहब कि ई जे सरकार छै सक्षम सरकार छै। हँ, किछु विषमता जे छै ओहिपर ध्यान देबाक चाही आर नीकसँ योजनाके प्रभावकारी ढङ्गसँ आ शासन कुशासन जे छै ओहिपर हुनका ध्यान देबाक चाही। आ मिथिलाके हम छी तऽ हम ई चाहब कि मिथिलाके विकास हुए। मिथिलाके जे भी जनप्रतिनिधि छै हुनका ई बात सोचबाक चाही कि मिथिलाके जे सम्मान छै, विद्यापतिके जे सम्मान छै, ओ मिलबाक चाही। जी, मिथिलाके जे सम्मान छै आओर बिहारके विकासके लऽ कऽ बहुत रास गप लोक राखि रहल छथि। किछु लोकके हिसाबसँ जे विषमता छै, बदलावके आवश्यकता छै। बिहार विधानसभा चुनाव एहिके सन्दर्भमे अपने की सोचै छियै? बदलावके आवश्यकता छै या सरकारके अहाँ कोन रूपमे देखै छी? सरकारके एखन तकके जे कार्य छै ओकरा कोन रूपमे देख रहल छी? ओना एखन हम एतऽ छी, मुम्बइमे रहि रहल छी, तऽ ओतऽके बारेमे विशेष जानकारी तऽ नहि अइ, लेकिन सरकारसँ कोनो अपेक्षा जे मतलब चुनाव भऽ रहल छै तऽ आगाँ केहन नीति बनै जे अहाँ सबके आ हमरा सबके जे एहिठाम प्रवासमे रहै छी हुनका सब पर सेहो प्रभावकारी सिद्ध होइ छै ओहिठामके नीति, तऽ अहाँ की चाहै छी, केहन अपेक्षा अछि ओहिठामके सरकारसँ? मिथिला राज्य बनै। मिथिला राज्य। हँ, मिथिला राज्य बहुत नीक। बनै। बहुत। आगामी बिहार विधानसभा चुनावके लऽ कऽ अपने की सोचि रहल छी, की देख रहल छी? देखियौ, बहुत नीक काज भऽ रहल छलै पहिले, लेकिन अभी कुछ महीनासँ एना लागि रहल अइ जे गवर्नमेन्ट भसिया रहल छथि। लॉ एंड ऑर्डर जे पहिलेके जङ्गल राज रहै ओही रास्तापर जा रहल छी। तऽ सबसँ इम्पोर्टेन्ट कि चुनाव जे होइ, जाहि डायरेक्शनमे जाइ, लॉ एंड ऑर्डरके इमीडिएट इम्प्रूवमेन्ट जरूरत छै आओर आगे ओहिके कन्टिन्यूअस इम्प्रूवमेन्ट होबऽके चाही। बिहारके लेल बहुत जरूरी छै जे लोक जे बाहर रहै छथि जे बिहारमे आबऽके ओहिके सोचत जे ओतऽ सुरक्षित महसूस करत। सुरक्षा व्यवस्था आओर कानून व्यवस्थाके लऽ कऽ हिनकर प्रश्न छनि जे बिहार सरकारमे कानून व्यवस्था लचर स्थितिमे अछि। ई बेसी काल सुनबामे भेटैत अछि, बहुत लोक एहि विषय पर बात करै छथि। हमरा सबके मध्य भास्कर जी छथि, बहुत विद्वान लोक छथि। हिनकासँ जानऽ चाहब जे बिहारमे जे आगामी विधानसभा चुनाव भऽ रहल अछि ओहिके सन्दर्भमे हिनकर की मत छनि, अपनेके की अपेक्षा अइ, केहन सरकार बनै, केहन नीति बनै, मिथिलाके ध्यानमे रखैत अपन जवाब देब। जे मिथिलाके विकासके अपन मोन मस्तिष्कमे राखि कऽ जे काज करय, राज्य चलाबै, ओ ओकरा मिथिलाके हरेक क्षेत्रमे बढ़िआँ वोट भेटतै। आओर हरेक नेताके जे छै से सेहो जे छै मिथिलाके प्रति अपन चिन्तन मनन करबाक चाही कि केना विकास होइ हमर हमर जे मिथिला संस्कृति, ओकर भाषा, ओकर लिपिके संरक्षणके लिए जे काज करै, एहन नेताके, एहन पार्टी, चाहे ओ कोनो दल क्यों न होइ, एहन नेता आओर पार्टीके दुनूके मिथिलाके वासी वोट दऽ कऽ विजित करै। ई हम एखन तक नीतीश कुमारके जे शासन रहलै 20 सालके, ओहिके सन्दर्भमे अपने की सोचै छी, केना देखै छी ओहि शासनके? कोनो विकासके नपबाक कोनो पैरामीटर नहि होइ छै, लेकिन बिहारके जे वर्तमान सरकार आओर जे पूर्ववर्ती सरकार दुनूके बीचमे अगर तुलनात्मक विश्लेषण कयल जाय तऽ ई अइ कि ई जे वर्तमान सरकार जे छै से हरेक क्षेत्रके विकासके लेल बहुत किछु कऽ रहल अछि आओर मतलब केलथि हँ। खास करके जे सड़क निर्माणके क्षेत्रमे होइ या कि आइ बिहारके एक कोनसँ दोसर कोन जाइमे आइ काल्हि दिक्कत नहि भऽ रहल छै, चाहे एक्सप्रेस वेके निर्माणके बात होइ, चाहे एयरपोर्टके होइ, सबके क्षेत्रमे अगर विकासके बात करी तऽ मूर्त रूपसँ बढ़िआँ काज भेल अछि, लेकिन एतबेसँ खुश रहबाक नहि छै। खास कऽ कऽ मिथिलाके आओर विकास चाही। हरके जे शिक्षाके क्षेत्रमे जे एखने मैनेजमेंट, हमर सबके मैनेजमेंट स्कूल या कॉलेज एखन धरि नहि भेल, ओहिपर ध्यान देबऽके आवश्यकता है। एहि सब पर ध्यान देब। बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके मध्य शशि झा जी छथि, हिनकासँ जानऽ चाहब जे एखन धरि लगभग 2005सँ एखन धरि नीतीश कुमार के शासन रहलै बिहारमे। प्रदेशमे बहुत रास काज भेलै, इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंटके क्षेत्रमे बहुत रास काज भेल छै। सुशासनके लऽ कऽ हुनकर नाम फेमस छनि, बहुत प्रसिद्ध छै। सुशासन बाबूके नामसँ ओ प्रसिद्ध छथि। लेकिन कानून व्यवस्थाके लऽ कऽ एखन बहुत रास प्रश्न उठाओल जा रहल अछि। बिहारमे आगामी विधानसभा चुनावके लऽ कऽ अपनेके की अपेक्षा? कानून व्यवस्था जे पूर्वमे छलै बिहारमे, ओहिसँ बहुत बढ़िआँ छै। इक्का दुक्का घटना होइ छै, ओहि लऽ कऽ एखुनका सरकारके दोष देनाइ वाजिब नहि हमरा हिसाबसँ। जहाँ तक नीतीश कुमार सुशासन बाबू छलाह, छथि, एखनो छथि, आओर नीतीशे कुमार बिहारमे एहन लीडर छथि जिनका एक्रॉस दी कास्ट क्रीड, हर जाति हर धर्मके वोटर हुनकर छनि। ओही लऽ कऽ वएह चीज हुनकामे छनि जाहि लऽ कऽ ओ 2005सँ लगातार मुख्यमंत्री बनल छथि आओर आगामी 2026के इलेक्शनमे सेहो निर्विवाद रूपसँ ओ मुख्यमंत्री 5 साल बनता आ 5 साल रहता। बिहारमे एखन दिन प्रतिदिन हर जगह हत्या पर हत्या भऽ रहल अछि। लूटमार, भ्रष्टाचारके आरोप लगाओल जा रहल अछि। कहल जा रहल अछि विपक्षके द्वारा जे तालिबानके राह पर बिहार अग्रसर भेल अछि। की अपनेके लगैत अछि कि बिहारमे तालिबान सनके स्थिति छै? बिहारके विकास चौपट भऽ रहल छै, कारण जे एकटा राजनैतिक दृष्टिसँ, राजनैतिक कारणसँ ओहिठामक लॉ एंड ऑर्डर, कानून व्यवस्था बिल्कुल लचर भऽ चुकल छै। दुःखके बात ई छै जेकि चाहे ओ सत्ता पक्ष होइ, चाहे प्रतिपक्ष होइ, सब अपन अपन गोटी साधऽमे लागल छै। जेकि हमरा एहिमे की कहऽके अइ जाहिसँ हमर जे काज अइ ओ सिद्ध, हमर बात भऽ जायत या हम लोकमे लोकप्रिय भऽ जायब, एहि बातके लऽ कऽ चर्चा भऽ रहल छै। ककरो एहि बातक चिन्ता नहि छै जे ई जे कानून व्यवस्था बिगड़ि रहल छै तकर परिणाम की हेतै। आइ लोक सशंकित अइ, प्रवासी सेहो सशंकित अइ जे की फेरसँ ओ समय आबि जेतै जकरा जंगल राज कहल जाइ छलै। ओहिमे कारण कोनो सरकारके दोष देब या ककरो किछु करब, लेकिन जाहि राजनैतिक कारणसँ अबै छै ओहिमे सत्ता पक्षके बिल्कुल एकटा कड़ा सन्देश देबक चाही जे जेना योगी जीके एहिठाम नो जीरो टॉलरेंसके नीति चलि रहल छै, तेना बिहारमे ओ नीति लाबक चाही। नहि तऽ बिहारमे जे आबऽवला इंडस्ट्री छलैए, जे व्यापारी ओहिठाम जायके लेल तैयार छलैए, रास्ता ताकि रहल छलैए, ओ पुनः बिदकि जेतै। आओर अगर ई स्थिति नहि सुधरलै तऽ 5 साल की आगाँ 10 साल तकके लेल बिहार फेर पाछाँ चलि जायत। मतलब की कहि रहल छियै, बिहारमे उद्योग व्यापारके लेल उचित माहौल नहि छै? नहि छै, बिल्कुल नहि छै। आइ व्यापारीके हत्या भऽ रहल छै, दोसरके हत्या भऽ रहल छै। ओ एकटा सन्देश देल जा रहल छै जे एहिठाम व्यापारी सुरक्षित नहि छै। एहि बातके बहुत लाइटली नहि लेल जा सकै छै जे एकटा व्यापारीके हत्या भेलैए, ओहिसँ दुनिया भरिके जे व्यापारी बिहारमे जेबाक लेल आतुर छलैए, उत्सुक छलैए, ओ सब व्यापारी अपन मोन बदलि रहल छै। जी, धन्यवाद।